सतगुरु दे। बुढ़वा छ हौ। के छ? हम छ दिनेश, कता छ? आब अग्ने में आब। मरियते राति के कथी लाए लग। कहलिए ग जे वो जिरवा के 2 कट्ठा के खेत बेचब। अच्छा। से खेत लेब ह? ढौआ तऽ छौड़े पठैतै नहि आइ, से हम पूछि के काल्हि तोरा कहबह। अच्छा ठीक है, लता पूछि कऽ हमरा कहिया तऽ हम चलै छी। हैं ठीक है, बैस न। आब ठीक है, लऽ जाइ छी। एते राति भऽ गेलै आइ, ओनी विदेशमे सुनै छियै दिने रहै है। छौड़ाके मोबाइल खाली बिजिए बतबै है। हाँ यौ बोलू ने यार, लजाइ की लै छी यार? हाँ तऽ केना यार, कतारमे अहाँके नाम लऽ कऽ हम जिन्दगी कटै छी, कथी कहू आँय? बुझलियै? हाँ सब ठीक है, जय जय है, बस अहीँके माला जपै छी सब दिन, बुझलियै? हाँ हाँ हाँ, रुकू रुकू लू, राखू राखू फोन अभी यार, लू लू बादमे गप करब। आँय हाँ आब गेलै घंटी। हेलो बाबू छ? हेलो हेलो बौआ छै? हौ नहि सुनाइ छ की? कानके फीज उड़ि गेल? कहै छै गोर लगै छियै। खाम खुशी रह बौआ। तऽ की समाचार सब? वो जिरबा के खेत ने आइर में हौ से लऽ ले। हे केना कट्ठा कहै छ तऽ? रे बौआ कहै है 2,20,000 के कट्ठा। तू टेंशन नहि ला, हम विदेशमे छिते छी नहि। अच्छा सैलरी एतै नहि तऽ हम पैसा पठा देबह। मिलते मातर पठा दिहे ढौआ। लहोते ल कनि राख, हम खाना उना बनेबै, बनबऽ जाइ छियौ। आँय खाना बनबऽ जाइ छै? ले बौआ जो सबेरे सकाल बना कऽ खा ले। बुढ़वा टेंशन दऽ देलकै यार। बुझाइ है कि विदेशमे ढौआ रहै, गाछ है, तोड़ि तोड़ि कऽ पठा दे सीधा नेपालमे, तेना घरके आदमी सब करे। एनामे तऽ रुइसो रहल होतै यार। फोन लगबै छियै। हेलो कतऽ चलि गेल छलियै? कनि बाबू छलै फोन कऽ देले। की बोलू ने। लू सब ठीक है, लू होतै, लू ठीक है। काल्हि खुमा सब ड्यूटी चलि जेतै ने तऽ दिन भर रूमेमे हम रहै छी, टेंशन नहि। आब देखै छियै आइ आबूके टाइम भऽ गेलै ड्यूटीसँ आदमी आओर, बुझलियै? होतै लू तऽ। रामगोपाल खाना बनेबै कि नहाइ जियो? तऽ जा ने नहाबन तऽ हम कटै छी ताले कथी कहै प्याज आलू सब। दुखी भैया ड्यूटीसँ चलि एलै, एक बेर ओकरे कहै छी। दुखी भैया छ कनिए नहराब। कथी कहै छै? कनिए नहराब ने। अच्छा ले ले अबै छी। कहलियै ग बुढ़बा छलै फोन केले बुझलह, तऽ हमरा चाही पैसा कनि हौ, काम लागि गेलै। से कहै 2,20,000 के कट्ठा खेत है, से हमरा आरके पजरेमे है, तऽ लऽ लेती तऽ बहुत बढ़िआँ हेतै, से पैसा दऽ ने। ताहिठाम पैसा फड़ी है? आँय पैसा फड़ी दिन भरि छी ड्यूटी, मतलब महीना ने से तू मतलब 5-7 गो ड्यूटी करै छी। नहि जाइके मन भिनसर होइ है नहि तऽ देह हाथ एते दुखाइत रहै है। घरे छलियै तऽ हम 8 बजे उठै छलियै, ताहि दुआरे बुढ़बा है पठा देले जबरदस्ती। तोरे देह हाथ दुखाय, दोसरके देह हाथ नहि दुखाय? हमरा सबके देह हाथ नहि दुखाय? आँय तोरा मारि बेगर ओना भेलो खाली, बुझले ने? सुतल सुतल मुँह कान तोर सब फुलि गेल। देखी तोर 2 महीना तो करा कर ड्यूटी कर, एहन विदेश नहि एहिठाम पैसा फड़ी नहि की? लेकिन हमरा पैसा दिहऽ, नहि तऽ बुढ़बा हमरा घरे जब तक खाहू ला नहि देत आ नहि बियाहो कऽ देत हौ। ई तऽ हमसब गलती करै छी, तोरा घरे कोनो खबर हम नहि दै छियौ। हमसब ई तू बुझ छी हम ड्यूटी नहि करै छी तऽ तोरा कोन जरूरी हो माय बाबूके कहऽके लागि नहि कि ई खेत लला ओ खेत लला 2,20,000 के तऽ एते कोन जरूरी तोरा कहऽके हो? अब कथी कहै छै? ओ कहलकै तऽ हमरा डर से निकलि गेल कि हाँ लऽ लऽ हम पैसा पठा देबऽ। कहै छी कि दुखी भैया देतै पैसा। तऽ तोरा हेल्प करू, तू पैसा देबही कतऽसँ यन? तू ड्यूटी करबै तब ने तोरा पैसा दे दो। दिन भरि रूम रहै छी सुतल, आँय खानो तू बना के नहि राखि दै छी। आँय अबै छियौ तखने खाना बनाबो फेरो। अच्छा ले बादमे सोचबो, अभी अच्छा नहा कऽ अबै छियौ। चौबगली से हमरा बात सुनऽ पड़ैया। कथी करू आँय? आब से तऽ ड्यूटी जाही पड़तै, कथी करबै, जयबै ड्यूटी। आब छौरी मौगीके चक्कर छोड़ऽ पड़तै की। छौरी सब अत मिस कॉल मारे है, कथी करी। आब एकोटाके नहि रखबै, सबके ब्लॉक मारि देबै आ डिलीट कए देबै। खाली बली एना सब बात ही कहै। एनी आबऽ तऽ दुखी भैया। कथी कहै छै? एनी आबऽ ने। अच्छा ले अबै छी। कथी कहै छै? बड़ भीड़ पड़ि गेल हो काम करिते करिते। छोड़ा कथी कहै छलौ? के ओ तऽ ढोआ बारेमे कहै छलै, बोल ढोआ बोलू खनमंता बोलू। ढोआ बारेमे? हाँ। ढोआ मांग छलौ? हाँ। ढोआ नहि दिहऽ ओकरा, बुझलक ने? ढोआ देबे नहि करिहऽ साफे। कतऽसँ ढोआ देतऽ? दिन भर कथी कहै फोनमे लागल रहै छोरी मौगी जोड़े, बुझलक कि नहि? ढोआ दैके नाम नहि लऽ। आ देखो तऽ माय बाप ओहिठामसँ भेजलकै कमाइ लगे, एहिठाम तऽ कथी स्लिप करियै कमाइ हैं। तऽ नहि एकरा सन सन आदमी सब कहत आँय, बुढ़बा घर कथी कहै बुढ़िया सब भेजलकै विदेशमे, बेटा जायत तऽ तिनो सुधरि जायत, कमाके कुछ देत। आइ आबि कऽ देखऽ कथी कहै छोरी मौगीके लग बोरमे पड़ि। ओकरा दोकानके पैसा तऽ हम भरै छी, बुझलऽ ने? ड्यूटिए जाइ तऽ कतऽसँ पैसा हेतै? सुरेश एनी आ तऽ ल ल। कह कथी कहै छै? दुख भैया पूछऽ तऽ सुरेशके। कथी ले हो? कथी कहै छै भैया, ओ तऽ भरि दिन रहै फोनेमे लागल, देखे कि छोड़ा अभी ने कि चट सिन बाहर भागि जाइ है, बाहर जा जा के रहे फोन करैत। अकर रूममे नहि रहत कि ककरो देखे है तऽ भागि जाइ है। हमरो बाल बच्चा ने ओकरा हमहूँ बिलट जायब ने, मारि पीट के रूमोसँ निकालि देबै कि ला ला हम जाइ छी नहाय। ल ठीक। हो तिल जा, नहा के जा तू, जा। जाइ छी। जा। नहाय।